अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। वसंत पंचमी सरस्वती पूजनोत्सव 23-24 जनवरी 2026 के देशक हर भागक भांति मुंबई के विभिन्न क्षेत्र में अत्यंत आध्यात्मिक वातावरण में संपन्न भेल। बिहार मित्र मंडल के अध्यक्ष धीरज मिश्र सहित संस्था के अन्य सेवाधारी जाहि में गणेश झा, रमेश झा, पंडित कृष्ण कुमार झा, ललित मिश्र, धर्मेंद्र झा, मोहन राय, पप्पू मिश्र, सुरेंद्र झा, नीलेश मिश्र, शंभू मिश्र, बलराम झा, रामसुंदर महतो संगहि संस्था के तमाम सेवाधारी एहि सफल आयोजन के लेल तत्पर छलथि। भारत में ईरानक राजदूत मोहम्मद फलाथी शनि दिन भारत सरकारक सिद्धांतवादी आ दृढ़ समर्थन के लेल हृदय सं आभार व्यक्त कयलनि। पश्चिमी देश ईरान केर मानवाधिकार के स्थिति के संबंध में संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद में एगो प्रस्ताव पेश कयलक। भारत एहि प्रस्तावक खिलाफ ईरान के समर्थन केलक। एहि पर ईरान के राजदूत मोहम्मद फलाथी एक्स पर लिखलनि जे हम भारत सरकार के दिल सं आभार व्यक्त करैत छी। ओ संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद में इस्लामिक गणराज्य ईरान के सिद्धांतगत आ दृढ़ समर्थन केलक, जाहि में अन्यायपूर्ण आ राजनीतिक रूप सं प्रेरित संकल्प के विरोध सेहो शामिल अछि। ई रुख न्याय, बहुपक्षीय आ राष्ट्रीय संप्रभुता के प्रति भारतक प्रतिबद्धता के दर्शाबैत अछि। सरकार बजट सत्र सं पहिने राजनीतिक सहमति बनेबाक प्रयास तेज कऽ देलक अछि। संसद केर आगामी बजट सत्र सं महज एक दिन पहिने 27 जनवरी के सर्वदलीय बैसार बजाओल गेल अछि। एहि बैसार में विधायी कार्यसूची आ सत्र में उठय वाला प्रमुख मुद्दा पर चर्चा होयत। सरकारक लक्ष्य अछि जे सत्र केर सुचारू रूप सं संचालन सुनिश्चित कयल जाय और सब दल केर विचार बुझल जाय। लोकसभा आ राज्यसभा के संयुक्त बैसार में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के संबोधन सं 28 जनवरी के बजट सत्र शुरू होयत। केंद्रीय संसदीय मामला के मंत्री किरेन रिजिजू द्वारा बताओल गेल जे सर्वदलीय बैसार 27 जनवरी के भोर 11 बजे संसद भवन एनेक्सिस के मुख्य समिति कक्ष में होयत। नोबेल पुरस्कार विजेता अमर्त्य सेन पश्चिम बंगाल में विशेष गहन संशोधन प्रक्रिया के प्रति गहीर चिंता व्यक्त केलनि। ओ कहलनि जे ई अभ्यास बहुत जल्दीबाजी में कयल जा रहल अछि आ आबय वाला विधानसभा चुनाव में लोकतांत्रिक भागीदारी खतरा में पड़बाक संभावना अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अक्सर अपन बयानक लेल सुर्खी में बनल रहैत छथि। अपन ताजा बयान में अमेरिकी राष्ट्रपति कनाडा के चेतावनी देलनि अछि जे जे चीनक बहुत नजदीक आबि जाइत अछि तकरा चीन निगलि लैत अछि। डोनाल्ड ट्रंप शुक्र दिन कहलनि जे ओटावा वाशिंगटन के संग सहयोग करे सं मना कऽ दैत अछि तऽ चीन कनाडा के निगलि जायत। आईसीसी 2026 के टी20 विश्व कप में बांग्लादेश के जगह पर स्कॉटलैंड के ग्रुप सी में शामिल कऽ लेलक अछि। बीसीबी सुरक्षा के चिंता का हवाला दैत अपन मैच श्रीलंका में स्थानांतरित करे लेल आग्रह कयने छल, जेकरा आईसीसी पहिने खारिज कऽ देने छल। एकर बाद बीसीबी घोषणा कयलक जे जँ ओकर मैच भारत में भऽ रहल अछि तऽ ओकरा एहि टूर्नामेंट केर बहिष्कार करय पड़त। आईसीसी आब बांग्लादेश के जगह पर स्कॉटलैंड केर एहि टूर्नामेंट में शामिल कऽ लेलक अछि। बोकारो के मिथिला एकेडमी पब्लिक स्कूल में कक्षा दशम के विद्यार्थी सभक लेल शुक्र दिन आशीर्वाद समारोहक आयोजन कयल गेल। समारोहक शुभारंभ विधि पूर्वक मां सरस्वती के पूजन आ हवन के संग कयल गेल। शुक्र दिन बसंत पंचमी के अवसर पर विद्याक देवी मां सरस्वती के आराधना में इस्पात नगरी बोकारो लीन रहल। जगह जगह पूजा पंडाल बना के लोक सब माता सरस्वती के पूजा कयलनि। बच्चा सँ लऽ के पैघ तक सब उत्साहित रहल। विभिन्न पूजा पंडालक साज सज्जा आ माता सरस्वती के आकर्षक प्रतिमा के दर्शन करबाक लेल श्रद्धालु सभक भीड़ उमड़ैत रहल। साहित्यिक संस्था साहित्य लोक के 34म स्थापना दिवस के उपलक्ष्य में वार्षिक साहित्यिक समारोह रवि दिन 25 जनवरी 2026 के बोकारो के सेक्टर 4 स्थित मिथिला एकेडमी पब्लिक स्कूलक विद्यापति सभागार में दिन के 2 बजे से मनाओल जायत। ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में शैक्षणिक विकासक असीमित संभावना मौजूद अछि। आबे वाला समय मिथिला विश्वविद्यालयक होयत आ एकर सर्वांगीण विकास के दरवाजा चारू दिशा में खुजत। ई गप ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयक कुलपति प्रोफेसर संजय कुमार चौधरी शनि दिन विद्यापति सेवा संस्थानक तत्वावधान में हुनक 3 वर्षीय कार्यकालक सफलतम दोसर साल पूरा होयबाक उपलक्ष्य में आयोजित अभिनंदन समारोह में कहलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।